बाप रे बाप। हे भगवान उफ बाप रे बाप बहिन हमर घर केना अकेले होते खाना होते खैने कि नहि हे कथी तू सब सोचै छा हाँ वो नहीं देखे छो मिस्त्री लागल है ईटा न है नहि मालकिनी नहि सोचै छी सोचै छी इहे बात हाँ कि एते जे मेहनत जे करै छी तऽ हम अपना बहिने लागी मेहनत करै छी हम अपना बहिन के पढ़ाबै लिखाबै छियै हाँ बड़ बढ़िया आब हम सोचै छी कि हम अपना बहिन के शहर में पठा दी हमर आब पूरे अथी है जब भरो हमर बहिन पढ़ लिख के बड़का आदमी बने ए, हमरा खानदान में नहीं कोई पढ़ल है हाँ आ हमरा घर में कोई हेबे न करे तो कम से कम हमरा आस है आ मरते समय हमर माइयो बाबू कहलकै हाँ। कि बेटा हमरा बेटी के तू नीक बना दी है तो बढ़िया बात ओकरे लागी हम एते मेहनत करे छी काकी अच्छा हुआ हुआ हाली हाली काम करा काकी एगो बात कहू कहू ना आइ कुछ रुपया देती आइ 5 दिन से कामो करे छी तऽ 5 दिन के हिसाब नहीं हो तो हमरा कम से कम दुइयो तीन दिन के हिसाब देती काकी हाँ तो हमर बेटा है वो नहीं है राजकुमार ओ तो तो तोरा दे देतो है? भाई ने हमरा बहिने के सामान सब लेबे के है काकी हाँ तो हम जाइ छी बेटा के कह दऽ होते देतो। होते काकी होते हाँ, देतो। दे देब लेकिन है हम देबो जाइ छी कह अच्छा तोरी के आउ ना गाड़ी के समय भ गेलै या भऽ गेलै सामान सब ओरिया दै छलियै आउ बौआ या कर ले चप्पल पहन ले छै भाई पेन पहिन पेन हे आ सुनू ना आ पढ़बो बढ़िया से करब आ टाइम टाइम पर खायब शहर बाजार में कहाँ दू नाम टाइम लिखाइत रहल बेसन के लड्डू रख देली ना सब चीज धऽ देली बहिन हां ले हमारा ये कुछ रुपया है धाला हाँ कहलिए मालकाइन के तो देलकै है रुपया बुझला सुना बहिन जई है तो हमर नाम रोशन करिहे हाँ मन लगा के पढ़ब देख छी भाई कते मेहनत करैया तोरे लागे हम एते मेहनत करे छियो तू देखा दिए ही गांव में कि असगरवा के बहिन पढ़ लिख के देखी ऑफिसर बनली है मालूम है सब अपना टोला में हुन मुन के जे बहिन के शहर पठबै बहिन के शहर हमरा पठबै। पूरा गर्व है हमरा बहिन पर कि हमर बहिन के हम मेहनत करके पढ़ाबै छी काल हमर बहिन एहि गांव के नाक रखतै देखबै अहाँ आ सुनू ना चल। बस पकड़ा देबै आ तबे ये बस पकड़ा के आ तब हम अबै हाँ चल चल बुआ हे जाय दे हम अथी कनी ककरो माल से फोन कर फोन कर दी है बुआ फोन कर दिए जाइते फोन कर दिए कि भैया हम पुई गेली हाँ। आ कैंपस में जे है तब नीक से पढ़िया नीक से रहिया साथी हाँ आ घरपट्टी अंटी सब जोरे मोल मिलाप क कर रह हाँ चल चल बुआ चल लिव हम जाइ छी आ हाँ पुगा देबै नीक से रहब ननैद हमर चलि गेलै पढ़ि लिख लेतै तऽ बड़का आदमी हमरो ननैद भऽ जेतै बढ़िआँ रहतै गाँवमे नाम अतै हमरो घरवलाके जे फल्लामाके बहिन गेलै शहरमे पढ़ऽ आ एते पढ़ि कऽ अयलैए आ लड़को बढ़िआँ भेटतै हमरो खानदानमे नहि केओ पढ़लकै बढ़िआँ रहतै हँ बुझाइ निकलि जेतै हाल हाल तरकारी बना दै छियै ओहो जतै बहिन लग गेलैए ढौआ लाबऽ हमरा ननैदके गेला आइ कई महीना भऽ गेलै ये ओ तऽ हती चेंज भऽ गेल मुँह कान हती गोरा गेल कि शहर बाजारके पानि खेलकी होय तऽ ओहि जाके हवा पानि लगली होय तऽ हमर ननैद होतै चमकि गेल बढ़िएँ भेलै कि चलि गेलै एते दुख सुख काटि कऽ ननैद पढ़ि लेतै तऽ नाम अतै हाल तरकारी बना दै छियै आब कुछो कुछो बना दै छियै बौआके लागि आ लऽ जेतै हँ बड़ मोन लागल होतै ओकरो कि केना खाइत होतै नहि खाइत होतै कथी खाइत होतै नहि खाइत होतै अपना हाथसँ बना कऽ ओकरा तऽ बढ़िआँसँ खानो नहि अबै छलै बनाबऽ आब केना रहैत होतै नहि रहैत होतै एक दिन होतै तऽ हमहूँ कभी मर्दबाके हमरो भेंट करा दू कते देर लगा दे या बाप रे बाप। कथी बनबै छियै तरकारी बनबै छी अहीं लागी हाल हाल आ बौआ लागी बौआ के लागी कथी बना दी उहे तऽ पूछै छियै ये बौआ घरे रहैत रहलैया तऽ चाउमीन बना के रहली खाइत हमरो सबके रहलै खिबी उ चाउ चाउ लबि देलै ओकरा बड़का के रहली बना के कते स्वाद लगैत रहलै खाइमे आइए जब अइ जो उ अते चीज बना बना के खियाबै छलियै आ ओइ जो केना खाइत होतै दालि भात तरकारी उहे तऽ ओहि ओकरा खाइके टाइमे न मिलैत उहे होतै न पढ़ैत होतै लिखैत होतै आ कहलियै कते पैसा देलक हाँ 13-14 हजार रुपया है ताले चलती एक महीना। आ हमरा तो सबसे बेसी खुशी लगिया कि हमर बहिन वो ये टिक गेलै आ ओहि शहर में जाइ छै पढ़ै छै आ देखबी काल्हे खाली हमर बहिन जे चलि एलै पढ़ि लिख के ओकरा नौकरी चाकरी जे मिल गेलै तऽ गांव के समाज देखी अपन सबके नाम ऊंच भऽ जाय। ये तब देखियौ ना लड़का वाला केना बहिन के आगा पाछा करत। हाँ। हमरा से बियाह करवा दू, हमरा बेटा से बियाह करवा दू, हम जान दहेज सब नी छोड़ देते, केला कि अपना गांव में हम लोग जाए, अपने घर के आदमी गेल हो शहर बाजार पढ़े। हाँ गेलै कि काहे कोई गेल केहन केहन घर के बात पढ़े छी गाँव में। ये गाम वाली काकी ना हब। हाँ। हमरा काल्हे कहे ननद के पठा देले आ ओइ त की की करते ते अहाँ देखा जाइ छियै। अहाँ दोसर के बात वही दुआरे तोरा कहि दै छियौ दाँत वाली नहीं तऽ ये- दोसर के बात तू केला सुनै छै गे? ये कहै त सुन है। हम हमरा विश्वास है ना हमरा बहिन पर, हमर बहिन के नेचर के, हमर बहिन दुख में से गेल है, हमर बहिन दुख देखने है, तो हमर बहिन हमर बात नहीं बुझते। अब दोसर के कान बात नहीं सुनू आ कान में दोसर के बात नहीं धरू। गई दैया एके टांग पर कोढ़ीबा नाचलो तू हौ। केना ने नाचू? नाचू कते ना, दुख ठाढ़ में के हम अपना बहिन के परम जरा जाने छियै। ठाढ़ भऽ के नाचू ना धक। ठाढ़ भऽ के नाचू ना, दोसर के बात सुने के हमरा नहीं कहू, हमरा टेंशन भऽ जाइए। जब ओहन जे हम रहती त हम भेजबे करती, आय ओते हम कहबे करती बहिन के ओना हाँ, करू, एना करू। खाली भगवान से ही प्रार्थना करू कि हमर ननद पढ़ लिख के नीक भऽ जाए, पढ़ के आबे गांव के लोग कह कि हाँ असगरुआ अपने मूर्खे है, परिवार ओकर मूर्खे है, तो अपना घर के बेटी के पढ़ा के देखो एगो नीक आदमी बना देलकै। हाँ त चलू अब नहाओ सोना आ रेडी हो, आ हम फटाफट खाना बनैले आ झटाझट जा बहिन लग। सुनू ना। कहू ना। हमरे बहिन जे रहे जींस आनि देने कीन के दीपावली में। हाँ। से कपड़ा निकाल दे। निकाल दै छी। हैं? निकाल दै छी। चलू। चलू ना। चल। चलू, उहे पहिले पहन के जबै तब न कहते बौआ के साथी सब जे हाँ बरू अहाँके भैयो बहुते बढ़िया है। साथी बड़ो दी छोरी सब ना शहर बाजार के छोरी सब जे शहर बाजार में तो शहरे बाजार के लड़की ओकर साथी होते ना। बढ़िया लगैत होते हमरा नोने। पढ़े लिखे में केते है, खाली इंग्लिशे में होती बात करी आय ए जय हो भगवान। आ, सुनू ना। ये ये साँझे या सुनू ना। अहाँके जिद घरो में ओते जिद कैलियै अभियो अहाँके बार बार कहै छी कि हमरा जाय दू ने, अहाँ न जाउ ना। तो राइते भर के तो बात है, घर में ताला लगा दै छी आ भोरे निकल जाब, खैबो पियबो का निकल जाब यार। बुझली राइते भर के बात है, तो मान लो भाड़ा बस वाला तो भाड़ा नहीं छोड़त ना, अहूँ के भाड़ा लग कम से कम अहूँ के भाड़ा लगते, फिर उमरो से अहूँ तो के ये भाड़ा तो लगते। कथी भऽ गेल एके बाजी न लागे आ तकर बाद हम नहीं जाब तकर नहीं अहाँ के जाय के जरूरी ये नहीं। हमरो पर मन करे भेट के आ दम ये बुझली अहूँ के मन करिए भेटे के तो खर्चा बर्चा बेसी लगी ना, बहुत दूर है। दूर है तो आई चलू तकर बाद हम कहियो न कहबो हम न। बुझै छी हम अहाँ- कथू नहीं किनाय। अरे हम बुझै छी अहाँ के कि अहाँ कुछ न निकालब, अहाँ के ननद पर बड़ माया है, बड़ प्रेम है, तो ननद के से भेंट करे चाहे छी, हम भेंट क के आएब अहाँ के कहि देब। नहीं हमरो ला चलू न ला ला। देखी देखी एकरा। चल। चलू लगाओ गेट तब। चल। कितने बड़का बड़का घर है ये। आइए शहर बाजार में खपरा के घर रही है। ए तो शहर बाजार में खपरा के घर कोनो कथी है, अपने नेपाले में के है त। आ वही दुआरे कहै छली कि नहीं आओ, तो चल अब हाय नारायण हाय नारायण जाए, अब थकै छी चले में सकै छी। चलू ना तो तोरा तो बुझाई ही, चलू नहीं हमरे हमरे यही गली में है। लच्छू लच्छू कहलिए घरपट्टी सब तो नहीं है? नहीं आउ नहीं। हाँ गेट लगा दी। लगा दिए। बैठो बैठो एक कुर्सी पर बैठो। आई के ना मिल गेल कते दिन के बाद। अरे अहाँ लागे तऽ हमरा फुर्सते फुर्सत रहै छै। 3 दिन के बाद एली हमरा घर। अरे नहीं बुझै छी कभी काल हमर से छोड़ू ने बात सब छोड़ू ने, कहलिए कोई तऽ नहीं है ने। नहीं घर पट्टी आंटी गेली सब्जी लाबऽ। अरे कते नीक लगै छै वाह। कहलिए कथी केना आइ अहाँके हमर याद आबि गेल? हाँ हमरा याद आयल कि अहाँके 3 दिन के बाद एली पर सब। ए ओहि दिन कहने रहे आबि तऽ अहाँ अपने कहली कि नहि आइ नहि आउ से बिहान आबि के। हाँ तऽ अयली बिहान। हाँ ए बिहान नहि कैला पिताइ छी हमर सोन परी। सुनू ने कैला ओना खिसियाइ छी? सुनू कथी कहलिए अहाँ कहली कि नहि कि हम नहि अबै छलियै से बात कहली? हाँ तऽ कथी हमरा पास पैसा नहि छल ताहि दुआरे नहि अबै छलियै। अपना घरे कहती पैसा पठाबू लगी। ये कहली कि परसों के फोन करले रहलिए अभी ही भैया अरे मतलब अभी नहीं पठा देते। पैसा पठा देते। अरे हम सुंदर परी, आहा, ये अहाँ छी तऽ हम छी ने, हम छी तऽ अहाँ छी, बुझै छी? मालूम है एकटा बात, अहाँ से हम कते प्यार करै छी सच में। सच में? हाँ, जान से बढ़ि के अहाँ से प्यार करै छी। अहाँ अखन कहब हमरा कतौ कुछ करे लगे तऽ कऽ लेब। नहीं नहीं। ये अहाँ के हम नौकर छी, मालूम? अहाँ जे कहब से हम करब, बुझलियै? आ सुनू ने, एकटा बात कहू, अहाँके हमरा बुझाइ कि मुँह माइंड डिस्टर्ब जकाँ। बहुते माथा दुखाय काल्हि से। अरे माथा दुखाइया? अरे ओहिके हम जोगाड़ लऽ के आयल छी ने। कथी? देखबै छी हम अहाँके, देखा रहल छी ने, देखिए। ये हम फिर अहीं के आइ से लऽ के नहीं एलियै अरे सिकराइस। हरफर में वो दोसरे दऽ देलकै, कहने छली उ है तऽ कहलकै नहि है तऽ दोसर दऽ देलकै, लाउ धऽ लै छी। आ अहूँ हमरा पिताइ छलियै कहते कखन आयत कखन आयत कखन आयत। लू ई पकड़ू, हम सलाइ लऽ के अबै छी किचन में। हाँ लगे लगे तोरा तोरा चुसबो आ तोरे ढोआ खबो आन न। हाँ चलि ली। लो हम जरा हाँ, लाउ, अहाँ जराउ तऽ हम जराउ, अहाँ जराउ तऽ आओर बढ़िआँ बात रहतै। लाउ, हम जरा दै छी, हम जरा दै छी। कहिया तक कहलक पठा दे? आइ कहलक कि काल्हि? आइ काल्हि के नाम लेलखिन शायद, आइ नहीं तऽ काल्हि चलि अतै ने। हाँ, जते पैसा पठा देत ने ओहिमे से 2000 अहाँ राखि लेब, आ हमरा पूरा दऽ देब, कनि हमरा काम है, देबै ने? अरे प्यार करै छी ने, अरे प्यार के नाम पर तऽ कुछ भी कुर्बान है ने। लिअ मांग। हमरा से धुआं नहीं निकले आब के। बुझि गेलियै अहाँके ई पियैत नहि नीक लगैए, अहाँके शिखर आइस पीत नीक लगैए ने। आ कहै छै मैनेज करू ने, मैनेज करू। ई हम अच्छा नहीं लगे, हमरा सिकरे से अच्छा लगे। ए सब बुझि लू, अहाँ पीउ। हाँ ल ल। अहाँके केना नीमन लगे? हमरा तऽ सिकरे आइस बहुते अच्छा लगे। शिखर आइस आता तऽ डालबै ने तऽ इहो नीक लागत अहाँके। लाउ जे तेल लऽ के काम करै छी, पहिले हमरा पिया दू। तैयो हल्का हल्का ठीके लगे। ठीक लगै छै ने? ये चले ये घरे हाँ, यही में रहै छी। कते बड़का घर। आब ने ठीक से रहू, शहर बाजार है। खुले खुले चलो ना। आब ने बहिन हमर केहन घर में रहै छै, बाप रे बाप। आब ने, आब ने। तो अब केना कहै छलै करियो, अहाँ नहि जाउ, अहाँ नहि जाउ, एते सुन्दर घर में। ये उठू ने। लक्ष्मी के है के या? ई के दुन बजै छै? आ बौआ लक्ष्मी, हमर नाम के बजै? आ के दुन बजै छै? हमर नाम लऽ के के बजै है? बाबा अहाँके भाभी भाभी। हाँ लक्ष्मी। हाँ भाई के आवाज है। पुतवा हम कभी बौआ लक्ष्मी बोलू ना। आ भौजी आइयो, आबू आजियो बोला। ये हम कतऽ जा ओइके नीचे चल। ठीक है दीदी की नाम जाइ छी खोल। आ खोल बौआ। लक्ष्मी। हाँ भाभी एक मिनट। या हे बाप रे बाप। हैं? अये अगर बत्ती एहने रहै छै शहर बाजार के, इहो मौगी के तो जे बनै छै। केना छै बौआ? ठीक छै। बाबू छलै मन लगा के। हाँ। देखी न कते सामान सब लाइट लक्ष्मी बाप रे कते सुंदर भाग गेलै हमर बहिन, देखी तऽ ये कपड़ा कपड़ा सब देखी न, हम कहै छलै हमर ननी दादी चेंज भऽ गेलै पहनावा। पूरे बुझाइ छै शहर बाजार के ये रूम ने के। हाँ। बाप रे बाप कते बढ़िया रूम के पर्दो सब है। पर्दा के नहीं छुआ ना। ई कोन छै ना? के के ये ये लक्ष्मी अरे के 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 चल हमरा। हम काम से आयल छलियै, हम काम से आयल छलियै। काम चल गेल तू? तो तू पर्दा सब में नुका के लक्ष्मी नहि, हमरा बुझायल कि घर पट्टी चलि ना के के भैया लक्ष्मी के के कि किताब लेवे आयल छलियै किताब तो के? साथी हाँ, संग हाँ कॉलेज के साथी है ये कॉलेज कॉलेज के साथी है ये एकर मुंह सुनू त एकर मुंह सुनू त ये तू तो क्या छोड़ दे हाँ बाबू बाबू ये सही बात कहै छियै के कि ना शीघ्र हाँ ऐ ऐ बाबू पकड़ो नहीं करता जाए तू तू के चाह तू के चाह सुता तू एक कथी कर ए कथी है सुन कालर छोड़ काला के दिला छोड़ तू कैसे से बोला के छियै हां के छिए अरे एकर साथी छियै एकर ज्यादा ज्यादा अहाँ सब नहि बाजू बुझली कि नहि अरे उल्टे तू जोर से बोले देहाती छी तऽ देहाती जकाँ रहू बुझली कि नहि भैया के छोड़ ना अहाँके भैया के देबे के लागी छोड़ि दै छियै ई हमर कालर पकड़े के कोशिश केलक ने एकरा शांत कऽ के राखू एकदम ठंडा कऽ देब गरम हवा ने ठंडा कऽ देब शांत कऽ के राखू अरे लक्ष्मी अहाँ अपना भाई के क्रिया खा के कहू तऽ की हब बाबू की हब खाओ क्रिया कहू के कहू कहू के हब कौन कौन दुख कह के तोरा हम पढ़ेलियो शहर पठेलियो लेबर कुली के काम करके अब तू आया के सिगरेट पीबै छै लड़का के रूम में लाके रंगरालिया बोलाबै छै इहे देखल जी अहाँ के भाई शहर में पठैलक पढ़ल ई लिखल के सपना न छल आइ काय हमर बहिन पढ़ के दिन हमरा गांव के नाम रोशन कर दे हमर नाम रोशन कर दे कि तू अही सबके चकारो तो गांव के आदमी बेटी बहू के नहीं पठोबी शहर बाजार अही सबके कारण की कहले तू की कहले तू केना भाई की कहले कनको न भाई के भौजाई के याद आलो ये बुझली पेना बढ़ावा चेंज कैली ना ई एके बात एते चेंज नहीं ठीक होई बुझली कि अपन समाज में देखी त केते समय दे के शहर में भेजली पढ़ते लिखते मन करे कि अब हम एकरा पढ़ा लिखा के शहर पठा के बहुते बड़का गलती कैली गांव में कथी जवाब देता है कि भाई से गांव तो नाक तक कटा देलिए ये गांव के छोड़ ना ये तो गांव हम अपने नजर में खुद गिर पड़ली सुनू अब हमरा एक एक पल ना ये रही चल हम नहीं रहबे एकरा लग जे मन ये सुन ना ये भाभी सुन ना ये ये गोर पकड़े छै नहीं जाओ नहीं ये कहना नहीं जाओ अहाँ तो नाक कटा के दे देलिए के तो लाज बीज नहीं लागी तो केहन घर के छे केहन गांव के छे केहन खानदान के छे सब चीज तू बिसर गेली आई शहर में आबि के तू हमरा महीने महीने दोसर के घर में जाके भाई काम करे यही के लागी कि कि ककरा लागी न बाले न बच्चा यहाँ के बेटी महीने महीने तू पैसा पठा दे भैया हमरा स्कूल में देवे के त कैंपस में देवे के त टीचर के देवे के तोरा कोनो टीचर के कोनो कैंपस में देवे के तोरा जरूरी नहीं पता भाई आपने आप सिगरेट पीछे कथी कथी खाई पीछे के नहीं आयो नहीं गे- थोड़ा सिखा दे लाज नहीं लगी छौ लाज लगी छौ तू छोरा के चक्कर में भाग गेल छे आई ये पढ़े तू आइल है शहर में भैया माफ कर दो कथी के माफ कर दियो तू कह ना सब चीज बिसर गेली केते दुख करके तोरा पढ़ेली लिखेलियो लेबर कुली के काम करके तोरा हम अपन पेट काट के आ तोरा हम पैसा जमा कर के पढ़ाबित रहलियो पठाबित रहलियो से चीज बिसर गेले तू शहर लोग ये करे लागी भेजी जगह उता हाँ सही बात आदमी सब अभियो अपना सबके समाज में कोनो को राजनी एकदम सही है जे बेटी के शहर बाजार में नहीं पठाबी चाहिए ये बात है उस आदमी सब सही है सही हुई आदमी सब जे अपना बेटी के घर के नहीं पठाबी चाहिए दोसर जगह कहत रहे जे अकेले कोनो बेटी के बहन के नहीं पठाओ शहर बाजार में छड़ा मर्दावा के अथी हो के भला आदमी के बेटी छे आ हमर ना सामान बा नहीं सामान बा सामान बा नहीं रह नहीं रह सामान बा चले करो सुनो माँ के कहै छी ई छौरी जब को करम करी से करी ई बात के कानो कान में एक खबर नहीं होवा के चाहिए अपना गांव में कि एकर बहिन सिगरेट पी है या छाड़ा सब के लगे रूम में चलिए नहीं तो चले नहीं दे एकरा आप कुछ ना आप एकरा लड़का खोजू शादी ब्याह कर दियो बहुत हाँ अच्छा दीदी चल चल चल